जय मिथिला जय मैथिली। स्वागत करै छी हम अपन ब्लॉगमे। केहन छी अहाँ सब गोटा? हर हर महादेव। तऽ हम पी रहल छी भोरे भोर चाय, और हम भोरे के पियै छी लाल चाय। देख सकै छियै लाल चाय नहि तऽ ब्लैक कॉफी इएह पियै छी हम भोरे भोर। आ दूधवला चाय हम नहि पियै छियै, किया तऽ हमरा दूधवला अगर खाली पेट चाय पी लै छी तऽ हमरा पता नहि गैस बनि जाइए, पता नहि मोन अजीब लागऽ लागैए दिन भरि। ताहि दुआरे हम लाल चाय पियै छी। आओर देख सकै छियै एहिठाम बच्चा सब सुतले यऽ। देखियौ ए बच्चा सब, देखियौ सुतले यऽ दुनूटा। एकर सबके स्कूल यऽ, एकटाके स्कूल यऽ 10:30 बजे और एकटाके स्कूल यऽ 9:30 बजे, 9:45 में, तो 9:30 बजे तक जायत। इहो ठाम बच्चा सब, हम दुनू बच्चा सुतल यऽ। एहिठाम जे यऽ ब्रश कए रहल यऽ, मुँह धुआ रहल यऽ महाजन। एकटा हमर आलू चढ़ल यऽ, किया तऽ बच्चा सबके फरमाइश भेल रहै काल्हि जे आलू पराठा बनाबिहे लंचमे। से आलू पराठा हम के लिए आलू उबालि रहल छी कुकरमे, और एहिठाम आटा सानि कऽ राखि लेले छी। एहिठाम हम चाय पी रहल छी। उठलहुँ तऽ बड़ा सवेरे, लेकिन मौसम 3-4 दिनसँ बहुत फ्रेश कए देलक यऽ, किया तऽ बहुत ज़्यादा ठंडा रहै। और 3-4 दिनसँ देखियौ मौसम बहुत ही अच्छा यऽ, धूप निकलैए। पहला जेना रातिके ठंडा लागै रहै खूब भोर साँझ, तऽ आब ठंडा उतने नहि लागैए, हल्का फुल्का ठंडा लागैए। सुबह शाम जे ठंडा लागैए, रातिओ के ओहन ठंडा नहि लागैए। एहन ठंडा लागै रहै जे रजा ओढ़ि कऽ सुतै रही तैयो नहि जाड़ जाइ रहै। अहाँ सब कहिया मनेलहुँ तिला संक्रान्ति? हमसब तऽ काल्हि मनेलहुँ 14 तारीखके, आओर आइ खना तऽ 15 तारीख छी। हमरा सबके काल्हि तिला संक्रान्ति भए गेल रहै, आओर बहुत लोग आइयो मनबै छै। चलू एहने ब्लॉगमे अहाँ सब गोटा बनल रहू, ब्लॉगके ज़्यादा से ज़्यादा प्यार देबै। हम जाइ बिट्टू उठ जो, गिफ्टी उठा, सुगिया उठ जा, उठ जा, स्कूल ना जाएगी, स्कूल ना जबी। हे बिट्टू स्कूल ना जबी? तो इन कहलन मम्मी हमको हमरा सवेरे उठा दिया। क्या बजे स्कूल जबी? 9 बजे ना, 8 बजे छो, उठा 9:30 बजे तू स्कूल हो जब, 8 बज गल गिफ्टी। बेटू उठ जा, बुझली रे, उठ जा, स्कूल छे बेटा, उठा, तैयारो होइमे टाइम लागत, उठा। भोरे भोरे कर सके नींद ना टूटैए, नींद ना टूटै छै। 8 बजि गेलैए तैयो नींद नहि टूटै छै। की चाय सब आनिए? चाय पानी? हाँ। उठैमे बड़ा आसकैत लागै छै ने यौ भोरे भोर। हाँ।